बामरा रेल स्टेशन विपुल परिमाणर कफ सिरप जबत होईछि। आज सकाळे केतेक व्यक्ति पश्चिमबंगरू हावड़ा अहमदाबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेन रे कफ सिरप चोरारे चालाण करुवा विश्वस्त सूत्रु खबर मिलिथिला। सूचना पाई झारसुगुड़ा आरपीएफ इन्स्पेक्टर निर्देश क्रमे बामरा आरपीएफ केन्द्ररू एक टीम ट्रेन रे चढ़ाऊ करथिले। ट्रेन रु मोट 945 बोतल कफ सिरप जबत करने सहित 4 जन को गिरफ करा जायछि। गिरफ 4 जन बुर्ला अंचल बोली जना पड़िछि। सेमानकु पचराउचरा करा जाउछि। बामरा रेल स्टेशन विपुल परिमाणर कफ सिरप जबत होईछि। आज सकाळे केतेक व्यक्ति पश्चिमबंगरू हावड़ा अहमदाबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेन रे कफ सिरप चोरारे चालाण करुवा विश्वस्त सूत्रु खबर मिलिथिला। सूचना पाई झारसुगुड़ा आरपीएफ इन्स्पेक्टर निर्देश क्रमे बामरा आरपीएफ केन्द्ररू एक टीम ट्रेन रे चढ़ाऊ करथिले। ट्रेन रु मोट 945 बोतल कफ सिरप जबत करने सहित 4 जन को गिरफ करा जायछि। गिरफ 4 जन बुर्ला अंचल बोली जना पड़िछि। सेमानकु पचराउचरा करा जाउछि।